ओ पंडित जी। अपने के तऽ हम कहाँ कहाँ नहि खोजलहुँ, मुदा अपने तऽ एतऽ छी बैसल। चलि रहल है ने? की करिए पंडित जी, अपने सबके तऽ बुढ़िया छै तऽ राति के नींद बढ़िया आबै छै। अच्छा। अरे हम अकेला आदमी, एकर बिना नींदे कहाँ आबै छै। ताहिके लेल चिंता नहि करू, ओहीके लेल तऽ हम आयल छी, अपनेके कष्ट दुख सब दूर करबाक लेल। बैसू, पहिले बैस तऽ जाओ। अच्छा, हाँ। बैसू। हाँ। तऽ पंडित जी कहू, की खुशखबरी छै? आहा, खुशखबरीए खुशखबरी छै। अरे बाप रे बा, मतलब जे अहाँ सोचलहुँ सएह भेलै। पंडित जी, कथी अहाँ बात के गोल गोल घुमा रहल छी? साफ साफ कहू ना, कोन लड़की के बारे में बात कर रहल छी? ओ जाहि लड़की के पाछा अहाँ पड़ल छलियै, वएह लड़की के बात हम कऽ रहल छी। ए दिमाग में आयल? हाँ, आइ मोन पड़ल? पड़ि गेल। तऽ बस। तऽ की छेका छेकी के बात करी? हाँ हाँ, किया नहीं, अहाँ तैयार रहो, तुरंत छेका दियौ। एहिमे देखा सुनी के तऽ बाते नहि छै, अपने तऽ देखना ही छै आ ओम्हर के तरफसँ हम अहाँके देखना ही छी, तऽ बस एहिमे देखा सुनी के बात कोन है? छेका छेकी के बात करू, आउ छेका लऽ कऽ ओतऽ, बुझलियै कि? जी। आ बाद बाकी बात तऽ हमरा पर छोड़ि दिअ, हम सम्हारि लेबै ने। ठीक छै, तऽ बुझू बात फाइनल छै। बस कहीं पर रहू दन दन आयत तऽ जाउ। जी, गेल जाउ। तऽ जाइ छी तऽ। सुनू ना। हाँ। लेन देन के जे भी गप छै ने, हाँ। ओ अहाँ कऽ लेब। अरे लेन देन, आ एकटा बहिन छै, ओकरा ओ की नहि देतै? हैं, जमीन जथा वाला आदमी छै, पाइ वाला आदमी छै भाय, लेब देब में कोनो कमी नहीं है। तऽ बस भऽ गेल, हमरा ओतबे चाही। चाही ने? लड़की सुंदर, लेन देन बढ़िया। तऽ जाउ। जी, गेल जाउ। केना जाउ? बजबै तऽ जाइ छी तऽ। हाँ, जाउ ना। नहि नहि, हमरा कहऽके मतलब ई छल, आब एते रातिके अहाँके खुशखबरी सुनेलहुँ हेँ, हैं, आ खलिए चलि जाउ, ई नीक बात नहि भेल। तऽ लेब। कनि आ ओ सब हम लै छी थोड़बे, ओ हम एतऽ लऽ लेबै, हमर बुढ़िया कथी लए करत? हमरा तऽ देखल जाओ, कनि दान दक्षिणामे अखने मन खुश करबै तखने सब सब दिन खुश रहबै। दक्षिणा चाहिए अपने हाँ। के? एतऽ खुश रहबै तऽ ओतौ रहतै ने। तेना बाजियौ ना। आ ओतऽ के बाद अहाँ अहूँ रहब खुश। अच्छा, सब किछु पक्का कऽ के हमरा मिलऽ आयब। दू चारि, बेस, अपने तैयार रहब, हैं? एकदम, हम तैयार छी। हाँ। बाद बाकी सबटा अहाँ कऽ लिअ। जे एक बात कहू? जी, कहू। अपने कनि ई एहन जे ओ हरामी कट वाला केस कटेने छी, कनिका अथी कऽ लेब, निमन कऽ लेब। पंडित जी, हुलिया नीक बनायब। शादी तखन के ओहिठाम शादी के दिन सब क्लियर। सब क्लियर रहतै ने? हाँ, सएह, अपने के चलते हमरा नहि मारि खाय पड़े। नहीं नहीं, तेहन दिन नहीं हेतै। हेतै तऽ चलू तऽ। जी, दक्षिणा कनि कम। अच्छा, कोनो बात नहि छै, उम्हरोसँ हेतै। आइ चलू जी तऽ। जी, नमस्कार। आ नमस्कार, जाउ तऽ। जाओ जाओ जाओ। प्रणाम नहि केलहुँ हमरा? प्रणाम, जाओ ना। खुश रहू, खुश रहू, खुश रहू, जाइ छी। खुशी के बात सुन के तो एगो और चाहिए। अरे छोटू, छोटू, एगो लगा था। कथी लए के लेट लगबै छियै? भऽ गेलै, आबै छी। अरे बाजार जेबे फेना आबू के है कि ओन्हे रह के है? यली। कतौ गेली सही टाइम पर नहीं जाई। लेट। चलू, आइए। ओते जे से सजे धजे के कोन जरूरी छलै? बाजार जाइ छी कि कोनो बरतुहारी जा रहल छियै? तऽ केहनो चलि जाउ बाजार। अरे ठीक है, चल। रुकू ना, अथी नाप कहाँ लेलियै कपड़ा के? बौआ से नाप लिअ पड़तै ने। ओहो ने अखन तक लेलियै। लिअ जल्दी लिअ। पुष्पा, यो बौआ। हाँ मसी। कनि बाहर आउ तऽ। हाँ, कथी कहै छियै? अहाँ अपन कोनो कपड़ा के नाप लाउ तऽ, हमरा एगो नाप दिअ पड़तै टेलर में। कैला हेबे है कपड़ा तऽ अभी? कैले से बात सब छोड़ि दियौ, अहाँ कपड़ा के नाप लाउ, हम सब बाजार जाइ छी मार्केट। कपड़ा के नाप दही ना, तोरा नहीं बुझल है नहीं। तो हम बुझा दै छियौ। देख, तोहर छेका देला कुटुम सब आबि रहल छै, ताहिके लऽ कऽ तू नाप दही, नाप से कपड़ा सियतै, तकर बाद ने कपड़ा उगतै। आइ हो भैया, हमर से बिना पूछले तू छेका तय कर देल हो। कम से कम हमरा पूछे के एक रति जरूरी नहीं समझल। ओकरा जरे हमरा है के जिंदगी बितबे के ने, कम से कम कोनो के हम जिंदगी बितेबे नहीं बितेबे, कनी पूछ ते लत ह। हम तोरा से पूछ कऽ तोहर शादी विवाह सेट करबै की? देखी, तू केना खुश रहबी, तोरा लेल कोन लड़का नीक होतै, ओ चीज हम सोचै छी। हमरा से बेसी तू नहि बुझैत होबी। ताहि दुआरे हम तोहर शादी जे सेट केने छियौ, बहुत नीक परिवार है, बहुत नीक लड़का है, पूरा जमींदार है, वो अपना गांव में सबसे बेसी अमीर है उ लड़का। ताहि लऽ कऽ हम जे कऽ रहल छी, चुपचाप तू कर। भौजी, भैया के समझाइयो ने, हम अभी नहीं बियाह करे ला चाहिए। हाँ, बियाह नहीं करते, लेकिन बाप भाई के नाक कटौते। आइ हो भैया, हम कथी कर देलियै एहन? नहीं कुछ कहिया कि हम नहीं जान छियै। छोड़ा रही छै बादल, तेरा संगे तू घूमल फिरत रहै छी, पूरा गांव में ई चर्चा है गए। हमरा तो तू कत्तो के नहीं छोड़ला। गांव में सर उठा के चले पड़े छै, हमरा लाज रहैया कि हम केना गांव समाज में चलू। कहै छी हम कुछ नहीं केलियै। देखा या ना, ओकरा जोर जबरदस्ती नहीं कर। केकर जरे हमरा लाइफ बितबे के है, केकर जरे नीक से रहे के है, कम से कम हमरो तो हक अधिकार है ने। हे, तो तू आप हक अधिकार के रहे से खोजे लगली है? हैं? हे, मोबाइल के सुन तो रखो मोबाइल। लो मोबाइल लो, आइ के बाद अहाँ मोबाइल नहीं छूबो। और जो टूटे घर हुंडी सुनिए, जब तक हम सब घर बन रहे छियै तब तक एकर निगरानी में तू रह, कतौ नहीं जाए चाही। अगर कनिको दाया बाया भेलो तो तोर हम नीचा से ऊपर तक देख, बुझले ना? जो कर लग घर चल। हाँ। कोई नाप ताप के जरूरी नहीं, सीधा चलो। गुंडी। हाँ मम्मी। भात गिर भेलै, पता न भात गई। आना। एकर भौजियो निकलि रहल छै, भुंटियो निकलि रहल छै, ई सार छुथरनिए टा नहि निकलि रहल छै। ए, सुन भर। हाँ भाईजी। कथी करै छै रे? कथी करै छै? हम तऽ घर जाइ छी। घर जाइ छी? तू हमरा नाटक बारी देखबै छै? नाटक देखेबे? तोहर सब हम बुझै छियौ। तू कथी लए एते दूरमे चक्कर कर? देख, हम जे कहि रहल छियौ सुन। तोहर बचपने देख कऽ तोरा बापके जाकऽ समझौने रहियौ, तकर बाद तोहर बाप जे है ने शहर भेजलको पढ़ै लए, ओकर बाद तू फेर आबि कऽ एना करऽ लगला। नहि, हम किछो नहि करली, हम तऽ अपन घर जाइ। चुप, घर जाइ छी। तोहर घर के स्थिति देख कऽ, गरीबी देख कऽ तोरा हम माफ कर छियौ। तो तोरा कथी बुझाओ, हम मजबूर छी। देख कान खोल के सुन ले, हमर बहिन के शादी सेट भऽ गेलै। अगर तोरा कारण से अगर कुछ एम्हर उम्हर भेलो तऽ हमरा चिन्है छै? अगर कोनो हिना भेल भेलो तऽ दुनिया में तू नजर नहीं एबे, बुझ गेलिए? हेतै भाई। चल भाग, भगला कुत्ता कहीं के। चल खाना खा लेगा। हम नहीं खेबै। केला कथी भेलो तोरा से? तोरा नहीं पता छौ की भेलै? नहीं कहबे तब ने बुझबी हम। तू हमर माय छली ताहि दुआरे हम अपन मन के बात कहलियौ तोरा। रे ला रे रे रोलिंग एक्शन। ऐसे पहले यो पुष्पा किनका बाहर आओ ना, किनका बाहर तो आओ। आबैये। देख बोले लिए कौन है सही ले कौन है, किनका बाहर तो आओ। आबैये। बोले लिए कौन है सही ले कौन है, कौन है से? कुत्ता कहीं के।